नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम जे वीडियो लऽ कऽ अयलहुँ हन से अहाँ सबके लेल काफ़ी इम्पोर्टेंट होयवला अछि, कियाकि अहाँ सबके मैथिली के जे एक्स्ट्रा विषयके एग्जाम छल, यानी कि 14 तारीख एक्स्ट्रा विषयके जे एग्जाम छल, जकरा ऐच्छिक कहियौ, चाहे अतिरिक्त विषय कहियौ, चाहे एडिशनल विषय कहियौ, जकर एग्जाम छल, यानी साइंस आर्ट्स कॉमर्स तीनू फैकल्टीके जे सब रखने हेबै एक्स्ट्रा में यानी आर्ट्स में, ओहिके एग्जाम छल, ओहिके आंसर की लऽ कऽ अयलहुँ। ओहो एक वीडियो में पूरा 1 से लऽ कऽ 100 तक अहाँके हम पूरा कवर करबायब। ई सेट हमर अछि अहाँके बी, अहाँ सबके कोनो सेट हुए, चाहे ए हुए, चाहे बी, चाहे सी, चाहे कोनो जे तक कोनो सेट हुए, अहाँ सब की करब, वीडियोके पॉज कऽ देबै, पॉज कऽ कऽ रुका रुका कऽ अहाँके अहाँसँ मिला लिअ आ देखियौ कतेक अहाँके सबके सही भेल की, आ मिला कऽ देख लियौ, हमरा कमेंटमे बतायब जे सर हमरा एते सही भेल, ठीक ने। यानी कि एडिशनल सब्जेक्टके, यानी कि 14 तारीख जे फर्स्ट सिटिंग नहि एग्जाम भेल छल अहाँ सबके, 14 तारीख फर्स्ट सिटिंगमे मैथिलीके एग्जाम भेल छल, ओएहके आंसर की छियै, बुझलहुँ। एहिके लऽ कऽ अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देखू और देखियौ अहाँके कतेक सही भेल, ठीक ने। आ चलू, साइंस आर्ट्स कॉमर्स तीनू बच्चाके लेल छै, देख लियौ ध्यानसँ। चलू हम वीडियो शुरू करै छी और अहाँके एक एक वीडियोमे पूरा के पूरा करवा देब, यानी 1 से लऽ कऽ 100 तक, एक एक वीडियोमे 1 से 100 तक हम आंसर बतायब। देखियौ वीडियो लम्बा नहि भऽ जायत, एहिके लऽ कऽ अहाँके सब हम आंसर बतायब, अहाँ सब मिला लेब कतेक भेल सही सब रोकि रोकि कऽ वीडियोके। तऽ पहिल क्वेश्चन अछि, ऋतु वर्णाके रचयिता छथि, तऽ अहाँके के भऽ जेतै ज्योतिश्वर। और एक चीज और अहाँके बताबै छी, अहाँके हम जे छै ने 100% सही से बतायब, कियाकि लेट भली भेल मुदा अहाँके हम 100% एको क्वेश्चन नहि गलत हैत। तऽ पहिले की भऽ जायत अहाँके बी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 2 अछि, कुसुम यानी कि कुमुद शब्दके अर्थ होइत अछि, कुमुदके अर्थ होइ छै विष्णु, ठीक छै। क्वेश्चन नंबर 3 अछि, आदित्यक प्रचंडता होइ अछि तऽ ग्रीष्म ऋतुमे, 3 के की भऽ जेतै ए भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 4 अछि, कोकिलाक कलरव भ्रमक षंडकार कंदर्पक प्रभाव पाँति अछि तऽ वर्ण रत्नाके, कथीके, यानी कि 4 के द राइट आंसर बी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 5 अछि, परमेश्वर झा के विरचित अछि, यानी कि परमेश्वर झा के विरचित यानी कि रचना अछि तऽ अहाँके सीमंतनी। क्वेश्चन नंबर 6 अछि, चित्ररमा कन्याके नाम रखली, यानी कि चित्ररमा राजा नहि रहै, अपना कन्या यानी अपना बेटीके नाम की रखलकै रहै तऽ सीमंतनी रखने रहै, कथी सीमंतनी। क्वेश्चन नंबर 7 अछि, गंगानाथ झाक कृति अछि, तऽ गंगानाथ झाक जे कृति छियै ने तऽ अधोगति छी, की छियै अधोगति, तऽ 7 के भऽ बी। क्वेश्चन नंबर 8 अछि, कुमार गंगानंद सिंहक रचना अछि, तऽ एहिमे सँ जते छै ने सब हिनके रचना छी, बुझलहुँ। एहिके लऽ कऽ अहाँ जे छै ने 8 के अगर डी मारने छी तऽ अहाँके सही भऽ गेल। क्वेश्चन नंबर 9 अछि, मनमोहन झाक कृति अछि, देखियौ मनमोहन झाक कृति छै ने ई सब हे छै, अश्रुकण हुए, चाहे मीनाक्षी हुए, संचिता हुए, तऽ एहिके लऽ कऽ अहाँ सबके 9 में डी मारने छी तऽ अहाँके बुझियौ सही अछि। क्वेश्चन नंबर 10 अछि, शुभेच्छु शब्दक अर्थ होइ छै, तऽ शुभेच्छु शब्दक अर्थ यानी कि इनमें से सभी भऽ जायत, यानी कि 10 के उत्तर अहाँके डी भऽ जायत, बुझलहुँ। क्वेश्चन नंबर 11 के चलू, 11 नंबर क्वेश्चन अछि, मनुखक जीवन के रचयिता अछि तऽ मंतेश्वर झा, किस मंतेश्वर झा, 11 के ए द राइट आंसर अहाँके भऽ जायत, बुझलहुँ। क्वेश्चन नंबर 12 अछि, मंतेश्वर झा के कृति अनचिन्हार गाम के विद्या अछि, यानी कि मंतेश्वर झा के कृति छियै ने अनचिन्हार गाम, ओ कथी छियै, कविता एकांकी स्मरण की छियै, तऽ ई की छियै तऽ कविता छियै, बुझलहुँ। तऽ 12 के भऽ जायत अहाँके सी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 13 अछि, जघन्य शब्द के अर्थ होइ छै, तऽ जघन्य शब्द के घातक, शत्रु, हिंसा कनिहार ई शब्द भऽ जेतै, की भऽ जेतै सब, 13 के भऽ जेतै डी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 14 अछि, भीमनाथ झा के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै रहै कोन कृति पर, तऽ जे छै ने विविधा पर भेटलै रहै हिनका, विविधा पर भीमनाथ झा के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै रहै, तऽ 14 के भऽ जेतै ए। क्वेश्चन नंबर 15 अछि, आडम्बरक शब्दार्थ होइत अछि, तऽ आडम्बरक होइ छै ढोंग यानी ढोंगी बाबा, कहै छै आडम्बर, बुझलहुँ। क्वेश्चन नंबर 16 अछि, मार्कंडेय प्रवासी के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै रहै कथी पर, कोन कृति पर, तऽ अगस्त्यानी कृति रहै ने उएह पर भेटलै रहै, बुझलहुँ। तऽ 16 के भऽ अहाँके ए। क्वेश्चन नंबर 17 अछि, प्रहरीक शब्दक अर्थ होइत अछि, तऽ प्रहरी शब्द के रक्षा यानी कि पहरा दै वाला, रक्षा करे वाला, की हेतै रक्षा करे वाला, रक्षके हेतै, यानी प्रहरी, प्रहरी यानी कि पहरा दै वाला रक्षक, 17 के बी। क्वेश्चन नंबर 18 अछि, कुसुम वंदना कृति अछि, तऽ कुसुम वंदना कृति, कुसुम वंदना कहियौ जे चाहे अहाँके जे छै ने कृति कुसुम वंदना, गोविन्द दास कृति छै, ककर, गोविन्द दास के। क्वेश्चन 19 अछि, बड़ा दिनक धूमधाम के कृति अछि, तऽ 7 समुद्र पार लेल गेल अछि, बुझलहुँ। 19 की भऽ जेतै अहाँके ए भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 20 अछि, आरसी प्रसाद सिंह के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै रहै तऽ कथी पर, तऽ सूर्यमुखी पर भेटलै रहै, कथी, सूर्यमुखी पर, तऽ 20 के की भऽ जेतै अहाँके बी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 21 पर चलू, सोमदेव के कृति अछि, यानी सोमदेव के कृति चानोदाई की विद्या की छियै, यानी कि चानोदाई की विद्या की छियै, तऽ उपन्यास छियै, कथी उपन्यास, 21 की भऽ जेतै अहाँके ए। क्वेश्चन नंबर 22 अछि, उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै रहै तऽ बाजी उठल मुरली पर, कथी पर, बाजी उठी मुरली पर, तऽ 22 की भऽ जेतै अहाँके उत्तर बी। क्वेश्चन नंबर 23 अछि, हर्षनाथ झा के कृति उषाहरण के विद्या अछि। तऽ उषाहरण के यानी हर्षनाथ झा जे लिखने छै ने उषाहरण, ओ अहाँके नाटक छी। कथी? नाटक। तऽ 23 की भऽ जेतै अहाँके सी। क्वेश्चन नंबर 24 अछि। क्वेश्चन नंबर 24 अछि अहाँके प्रभास कुमार चौधरी के जन्म स्थान अछि। तऽ पिंडा वृक्ष। कथी? पिंडा वृक्ष। क्वेश्चन 25 अछि, समाधानक रचनाकार अछि। समाधानक रचनाकार के छै? तऽ प्रभास कुमार चौधरी छै ने, तऽ लिखने छलकै रहए समाधान, हिनके कृति छी, बुझलियै? क्वेश्चन नंबर 26 अछि, वट सावित्री कृति अछि। तऽ काशीकांत मिश्र के मधुप के छियै वट सावित्री। क्वेश्चन 27 अछि, विजेता विद्यापति विरचित अछि। तऽ काशीनाथ झा किरण के कृति, काशीनाथ झा किरण के। तऽ 27 की बजता अहाँके द राइट आंसर बी भऽ। क्वेश्चन नंबर 28 अछि, उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै रहए। तऽ उपेंद्र ठाकुर मोहन के छै ने अहाँके बाजी उठी मुरली पर भेटलै रहए। कथी पर? बाजी उठी मुरली पर साहित्य अकादमी पुरस्कार। क्वेश्चन नंबर 23 अछि, हर्षनाथ झा कृति उषाहरण के विद्या की छियै? तऽ हर्षनाथ झा रचित छै ने उषाहरण, उषाहरण के विद्या ओ छी नाटक। अहाँ कथी छी? नाटक। ताहिसँ की भऽ जेतै अहाँके सी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 24 अछि, प्रभास कुमार चौधरी के जन्म स्थान अछि। तऽ प्रभास कुमार चौधरी के जन्म स्थान छै ने अहाँके पिंडा रुक्ष। कथी? पिंडा रुक्ष। क्वेश्चन नंबर 25 अछि, समाधानक रचनाकार अछि। तऽ समाधान रचनाकार अछि अहाँके प्रभास कुमार चौधरी। तऽ 25 की भऽ जेतै अहाँके बी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 26 अछि, वट सावित्री के कृति अछि। तऽ वट सावित्री कृति काशीकांत मिश्र मधुप के अछि। कथी? वट सावित्री के कृति छै? तऽ काशीनाथ काशीनाथ काशीकांत मिश्र मधुपक। क्वेश्चन नंबर 27 अछि, विजेता विद्यापति विरचित अछि। तऽ अहाँके बी काशीनाथ झा किरण। क्वेश्चन नंबर 28 अछि, मायन मिश्र के साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटल रहै? तऽ 1988 में। कहिया? 1988 में। क्वेश्चन नंबर 29 अछि, सावित्री सत्यमान कृति अछि। तऽ लालदास के। क्वेश्चन नंबर 30 अछि, बेल पकै अछि। तऽ अहाँके ग्रीष्म ऋतुमे। कोन ऋतुमे? ग्रीष्म ऋतुमे। क्वेश्चन नंबर 31 अछि, प्रबोध नारायण सिंह के कृति अछि। तऽ हाथी दाँत, ए भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 32 अछि, नेताजी शिकायत पुलिसमे, यानी नेताजी के शिकायत जे छै ने पुलिसमे के केलकै? तऽ रोहिणी केलकै रहए। कि रोहिणी पर छै ने बड़ अत्याचार केलकै, बुझलहुँ? यानी रोहिणी पर नेताजी अत्याचार केलकै आ अत्याचारमे नेताजीके बिजली देवी साथ देलकै रहए। तऽ रोहिणी पुलिस जाकऽ पुलिसके थाना जाकऽ कहि देलकै, बुझलियै, ई सब हमरा संगे अन्याचार केलक, अत्याचार केलक, बलात्कार केलक। तब जाकऽ पुलिस जे छै नेताजीके पकड़ि कऽ लऽ जाकऽ जेल खिचड़ी खेलकै रहए। तऽ रोहिणी जाकऽ कहलकै रहए, बुझलहुँ? तऽ की बचतै अहाँके 32 के डी। क्वेश्चन नंबर 33 अछि, यानी देखबै छगन मलजी पात्र अछि। तऽ हाथी दाँत के छै पात्र छगन मलजी। कथी के? हाथी दाँत के। 33 की बचतै ए। क्वेश्चन नंबर 34 अछि, जानबै, सनातन जन्मक अवसर पर, यानी कि संतानक, माफ करम, संतानक जन्मक अवसर पर रचना के कहल जाइ छै। तऽ संतान के जन्म के अवसर पर की कहै छै ने? सोहर गेलै, बधैया मांगे लेलहुँ रे। तऽ की बचतै? 34 के बचतै अहाँके डी, बधैया मांगे सोहर होइ छै। क्वेश्चन 35 अछि, ललका पाग कृति अछि। तऽ ललका पाग छै ने अहाँके राजकमल चौधरी कृति छै। चुपेचाप मारि लियौ टिक। क्वेश्चन 36 अछि, राजकमल चौधरी के रचना अछि। तऽ राजकुमार चौधरी के सभे छी आदि, कथा कहियौ, आंदोलन कहियौ, पाथर के फूल कहियौ। तऽ एहिके लऽ कऽ अहाँके डी भऽ जायत सही। क्वेश्चन 37 अछि, गोबर थिकहु हम विरचित अछि। तऽ गोबर थिकहु हम जे छै ने अहाँके बैजनाथ मल्लिक विधुके अछि। किनकर? बैजनाथ मल्लिक विधु। क्वेश्चन नंबर 38 अछि, ध्यान देबै, प्रतिरूप हमरे फूल फल मधुप शर्करा अछि, हमही भूमि उर्वरा, जीवित हमर रसक धारा। ई जे छै ने अहाँके गोबर थिकहो के सँ लेल गेल छै पाँच। कथीसँ? गोबर थिकहो। तऽ मारू बी फटाफट। क्वेश्चन नंबर 39 अछि, उषा किरण खान के कृति काँची बाँस के विद्या कथी छियै? तऽ काँची बाँस के विद्या छै ने अहाँके कथा छियै। की छियै? कथा। तऽ मारि दियौ बी को आंसर। क्वेश्चन 40 अछि, उषा किरण खान के उषा किरण खान के पुरस्कार पौलनि। तऽ कथी पर पुरस्कार पेलखिन? तऽ हिंदी से पुरस्कार इहो पर, माधवी वर्मा पुरस्कार, कबीर रमन पुरस्कार। एहिके लऽ कऽ छै ने अहाँके 40 के भऽ जेतै डी भऽ जेतै, बुझलियै? मारलो चुपेचाप, मारि लियौ, चेक कर लियौ चुपेचाप, ककरो नहि कहबै अहाँ सब। अनेर गामके एतऽ रिक्त स्थान की हेतै? तऽ पर्रू चुकरै छै। कथी? अनेर गायके की छै? के चुकरै छै? पर्रू चुकरै छै। तऽ 41 की भऽ जेतै डी। क्वेश्चन 41 अछि, आगू नाथ ने पाछू पघा दियौ ने पाछू पघा। तऽ 42 की भऽ जेतै अहाँके? बी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 43 अछि, भों चढ़ब यानी कि छै भों चढ़ब के अर्थ की होइ छै? तऽ क्रोध करब। कहै छै जे देखियौ, जखनी भों दै छै ने अहाँके, भों नहि चाहे ऊपरवला ओ चढ़ऽ लागै छै, यानी कि क्रोध करब। 44 अछि, घेँट काटब मुहावराके अर्थ की होइ छै? कते घेँट नहि कहै छै, घेँट कटा गेलहुँ, की कहू यौ बाबू साहेब, घेँट कटा गेलहुँ, यानी कि ठका गेलहुँ। तऽ 44 के भऽ जेतै अहाँके बी। क्वेश्चन 45 अछि, जगन्नाथके सन्धि विच्छेद की होइ छै? जगत जोरनाथ। तऽ 45 की भऽ जेतै अहाँके ए उत्तर। क्वेश्चन नंबर 46 अछि, विच्छेदक सन्धि विच्छेद होइ छै। विच्छेदक सन्धि विच्छेद की होइ छै? तऽ वी प्लस छेद, वी दियौ आओर छेद। 46 के भऽ जेतै सी। क्वेश्चन 47 अछि, तत् प्लस हित के संधि होइ छै, तत् प्लस हित के तथा यानी तद्हित, यानी कि भऽ जेतै अहाँके बी उत्तर। 47 के बचतै बी। क्वेश्चन 48 अछि, उच्चारण के संधि विच्छेद की होइ छै? तऽ उच्चारण के उत प्लस चारण, यानी कि 48 के बचतै बी भऽ जेतै। क्वेश्चन 49 अछि, अध्ययनक सुविधा अनुसार व्याकरण के बाँटल गेल अछि तऽ 4 भाग में। कते भाग में? 4 भाग में। क्वेश्चन नंबर 50 अछि, काल के कते भेद होइ छै? जानते छी कते आसान छै, काल के 3 गो भेद होइ छै। क्वेश्चन नंबर 51 अछि, सरल संगीत के कृति अछि तऽ सरल संगीत के कृति केकर छी? सरल संगीत जे छै ने अहाँके गौरीकांत चौधरीकांत के कृति छै। केकर? गौरीकांत चौधरीकांत। क्वेश्चन नंबर 52 अछि, अहाँ सबके कहलहुँ हन एके गो वीडियो में अहाँके हम पूरा कंप्लीट करवा देब ने, 1 से लऽ कऽ 100 तक अहाँ सब मिला लिअ और हमरा कमेंट करब जे अहाँके कते सही भेल, बुझलियै? चुपेचाप हमरा कमेंट कऽ देब। आवाहन कृति, आवाहनक कृति अछि तऽ आवाहन छै ने भुवनेश्वर सिंह भुवन कृति छै। 52 की भऽ जेतै? ए भऽ जेतै। क्वेश्चन 53 अछि, मनबोध, मनबोध के मूल नाम की अछि? तऽ भोलन झा। की नाम छियै? भोलन झा, नहि ककरो कहबै। क्वेश्चन नंबर 54 अछि, भाग्य नारायण झा कृति मनोरथ की विद्या अछि तऽ नाटक। कथी छियै? नाटक। तऽ 54 की भऽ जेतै अहाँके? ए भऽ जेतै। क्वेश्चन 55 अछि, भाग्य नारायण झा के जन्म स्थान अछि तऽ भाग्य नारायण झा के छै ने जन्म स्थान कारज छै। कतऽ? कारज। तऽ भऽ जेतै 55 के अहाँके बी। क्वेश्चन नंबर 56 अछि, पंडित गोविंद झा के बिहार सरकार द्वारा ग्रेसन पुरस्कार कहिया भेटलै रहए? तऽ 1999 में जे छै ने हिनका ग्रेसन पुरस्कार देलकै रहए, बुझलियै? कहिया? 1999 में। चुपचाप ककरो नहि खाली कहबै। 57 अछि, प्रताप कीर्ति अछि। प्रताप कीर्ति छै ने अहाँके गोविंद दास के छै। केना के? गोविंद दास के। क्वेश्चन 58 अछि, मधुप के उपनाम की छै? मधुप जी के नाम छै ने अहाँके काशीकांत मिश्र मधुप। की छै? काशीकांत मिश्र मधुप, बुझलियै? तऽ 58 के भऽ जेतै अहाँके सी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 59 अछि, दीनानाथ पत्नी के नाम की छलै रहए? दीनानाथ पत्नी नाम छलै शीला। कथी नाम रहै? शीला। की दीनानाथ की रहै? तऽ अहाँके दरोगा छलै रहए। तऽ हिनका पत्नी के नाम की रहै? तऽ शीला। क्वेश्चन नंबर 60 के चलू, कालध्वनि कृति अछि तऽ कालध्वनि जे छै ने अहाँके सोमदेव के कृति छै। केना? सोमदेव के। क्वेश्चन नंबर 61 अछि, दिगंबर के संधि विच्छेद होइ छै तऽ दिगंबर के दिक जोड़ अंबर। कथी? दिक जोड़ अंबर। 61 की भऽ जेतै अहाँके? सी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 62 अछि, अजंत के संधि विच्छेद होइ छै तऽ अजंत के अछि जोड़ अंत, यानी कि 62 के भऽ जेतै सी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 63 अछि, अप प्लस ज के संधि होइत अछि अब्ज भऽ जेतै। कथी? अब्ज। 63 के भऽ जेतै अहाँके सी। देखियौ क्वेश्चन लेट होइके कारण रहै कि हमरा क्वेश्चन लेट से मिललै, बुझलियै? देखियौ षड दर्शन के संधि विच्छेद होइ जेतै अहाँके षड दर्शन के संधि विच्छेद की हेतै? तऽ षड प्लस दर्शन, यानी कि सी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर छै अहाँके 65, ओ ककर पोथी थिक में ओ सर्वनाम अछि तऽ की हेतै? पुरुषवाचक। तऽ 65 के भऽ जेतै अहाँके बी। क्वेश्चन नंबर 66 अछि, संस्कृत आदि ओ शब्दक जकर प्रयोग यथावत मैथिली भाषा में होइत अछि ओ की कहबै? तऽ ओ देशक शब्द हेतै। संस्कृत जे छै ने देशक, देशक कथी? देशज शब्द। 66 के सीधा राइट आंसर। क्वेश्चन नंबर 67 के ओर चलू। 67 अछि अहाँके प्रख्यात ओ विप्रार्थक शब्द होइत अछि। प्रख्यात के विप्रार्थ की हेतै? तऽ विख्यात। कथी? विख्यात हेतै। प्रख्यात छै। क्वेश्चन नंबर छै अहाँके 68 के चलू। क्वेश्चन 68 अछि, प्राच्य के विलोम शब्द होयत अहाँके प्राच्य के है अहाँके भऽ जेतै ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 69 अछि, रसातल के शब्दार्थ होइ छै तऽ रसातल के 69 के अहाँके सी भऽ जायत। क्वेश्चन 70 अछि, सनेश के शब्दार्थ की हेतै? तऽ सनेश के छै ने उपहार हेतै। कथी? उपहार। 70 के भऽ जेतै अहाँके ए। क्वेश्चन 71 अछि, द्वीप के शब्दार्थ होइत अछि तऽ टापू, यानी कि ए भऽ जेतै 71 के। क्वेश्चन 72 अछि, गुड़ के अर्थ होइ छै तऽ गुड़ के होइ छै शक्कर। कथी? शक्कर। क्वेश्चन 73 अछि, परुष के अर्थ होइ छै तऽ परुष के कठोर, पुरुष, मर्द सब हेतै, डी भऽ जेतै 73 के डी। 74 अछि, वृष्टि के शब्दार्थ होइत अछि तऽ वृष्टि की होइ छै? तऽ वर्षा। 74 के भऽ जेतै अहाँके सी। क्वेश्चन 75 अछि, अंग के पर्यायवाची शब्द होइत अछि तऽ अंग की की होइ छै? तऽ काया होइ छै। 75 के भऽ जेतै बी। 76 अछि, हुताशन के पर्यायवाची शब्द होइत अछि तऽ हुताशन की हेतै? आगि। कथी? आगि। 76 के भऽ जेतै ए। से क्वेश्चन 77 अछि, तिमिर के परिभाषा शब्द होइ छै तऽ तिमिर के की होइ छै? अन्हार, अंधेरा, यानी कि अन्हार। 77 के भऽ जेतै अहाँके बी भऽ जायत। क्वेश्चन नंबर छै 78, यश यक्षराज के परिभाषा शब्द होइ छै तऽ कुबेर। की हेतै? कुबेर, यानी कि ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 79 अछि, निशाचर के पर्यायवाची शब्द होइ छै तऽ निशाचर के की होइ छै जानै छियै? राक्षस। की होइ छै? राक्षस। 79 के मारबै ए तऽ अहाँके भऽ जायत उत्तर सही। क्वेश्चन नंबर 80 अछि, निःसंघ के पर्यायवाची की होइ छै? तऽ निःसंघ के होइ छै निर्भय। कथी होइ छै? निर्भय। डी भऽ जायत अहाँके। क्वेश्चन 81 अछि, रूना कथा के पात्र अछि तऽ रूना कथा के पात्र के छै? चंद्रशेखर झा हिनक पति नहि रहै छै रूना के। क्वेश्चन 82 अछि, हाथी दाँत एकांकी में कतेक दृश्य अछि? तऽ हाथी दाँत एकांकी में छै ने अहाँके 2 गो दृश्य छै। क्या गो? 2 गो दृश्य, यानी कि याद रखम 2। क्वेश्चन नंबर 83 अछि, झिंगुरनाथ झा कथा पाठ छै तऽ झिंगुरनाथ झा छै ने अहाँके ललका पा कथाके पात्र छी। कथीके? ललका पाके। तऽ 83 की भऽ जेतै अहाँके? ए भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 84 अछि, क्रिसमस मनाओल जाइत अछि। क्रिसमस जे छै ने अहाँके 25 दिसंबर के नहि मनाओल जाइ छै दिसंबर महीनामे, तऽ अहाँके 84 के सी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 85 अछि, दीनानाथ के छोट भाइके नाम की अछि? तऽ दीनानाथ के जे सबसँ छोटका भाइ छलै ने, 3 गो नाम, सबसँ छोटका के नाम रहै विश्वनाथ। तऽ की 85 के अहाँके बी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 86 अछि, सुरेखा रागिनी के छलखिन। तऽ सुरेखा छै रागिनी के बहिन छलै, कथी? बहिन। क्वेश्चन नंबर 87 अछि, doctor sir C V Raman के 1904 ईस्वी में ग्रेजुएट भेला तऽ कोन विश्वविद्यालयसँ? तऽ मद्रास विश्वविद्यालयसँ। कथीसँ? मद्रास विश्वविद्यालयसँ। 87 के अहाँके डी। क्वेश्चन नंबर 88 अछि, भारतीय जिनका नोबेल पुरस्कार प्राप्त भेलै ने, देखियौ तऽ नोबेल पुरस्कार के बात करी ने यानी कि डॉक्टर सी वी रमनोके भेटलै रहए, रविन्द्रनाथ ठाकुरोके भेटलै रहए, हरगोविंद खुरानाके भी भेटलै रहए। एहिके लऽ कऽ 88 के अहाँके डी उत्तर, यानी कि डी द राइट आंसर 88 के। क्वेश्चन नंबर 79 अछि, फूलक सप्लवता होइत अछि। तऽ फूलक सप्लवता छै ने अहाँके हेमंत ऋतुमे होइ छै। तऽ 79 की भऽ जेतै? डी भऽ जेतै। क्वेश्चन 90 अछि, मिथिलामे पहिले ग्रेजुएट भेला, यानी मिथिला जे मिथिलांचलमे सबसँ पहिले ग्रेजुएशन के पास केलकै रहए? तऽ विद्यानाथ झा। 90 की भऽ जेतै अहाँके? सी। क्वेश्चन नंबर 91 अछि, हनुमानक परिभाषी शब्द होइ छै। तऽ हनुमानक परिभाषी शब्द अहाँके कृष्णनंदन भऽ जेतै, पवन सुतो भऽ जेतै, बजरंग बली। तऽ 91 की भऽ जेतै अहाँके? D the right answer. Question number 92 अछि, हाथीके परिभाषी शब्द की होइ छै? तऽ हाथीके परिभाषी शब्द होइ छै कुंजर। की होइ छै? कुंजर। तऽ 92 की भऽ जेतै अहाँके? B the right answer. Question number 93 अछि, अथ के विपरीत शब्द होइ छै। तऽ अथ के होइ छै अहाँके इति। 93 की भऽ जेतै? बी भऽ जेतै। क्वेश्चन 94 अछि, अधिकतम के विलोम शब्द होइ छै। तऽ अधिकतम की होइ छै? उल्टा न्यूनतम, यानी कि कम। 94 की होइ छै अहाँके? B the right answer. Question 95 अछि, ध्यान देबै, क्वेश्चन 95 छै अहाँके, शव क्रिया के विपरीत शब्द होइत अछि। तऽ अहाँके अस्वीकृत, यानी कि स्वीकृत, यानी कि अस्वीकृत भऽ जेतै। 95 की भऽ जेतै अहाँके? बी। क्वेश्चन 96 रहै छै, अनुकूल के विलोम, यानी कि विलोम शब्द होइत अछि। तऽ प्रतिकूल की हेतै? अनुकूल के प्रतिकूल। क्वेश्चन 97 अछि, ऐश्वर्य के विपरीत शब्द होइत अछि। तऽ अनैश्वर्य, यानी कि भऽ जेतै 97 के द राइट आंसर अहाँके ए भऽ जेतै। क्वेश्चन 98 रहै छै, क्रोध के विलोम शब्द अछि। तऽ क्रोध के विलोम शब्द की होतै? अहाँके क्षमा भऽ जेतै। तऽ 98 के द राइट आंसर ए भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 99 अछि, कृति के शब्दार्थ होइत अछि। कृति शब्द की हेतै? रचना। और 100 बढ़बै से पहिले अहाँ सबके इएह गुजारिश अछि, अगर अहाँ सबके वीडियो पसंद भेल हेतै तऽ अहाँ सबके एते मेहनत केलहुँ हन तऽ वीडियो कमसँ कम एक बेर लाइक कऽ दियौ और चैनल सब्सक्राइब कऽ दियौ, कियाकि एगो चैनल सब्सक्राइब करबै तऽ हमरा मोटिवेशन मिलतै आगे अहाँ सबके लेल और आगे पढ़ाबी। ठीक छै, तऽ कभी हमर तऽ परीक्षा खतम भए गेल। अरे परीक्षा खतम नहि ने भेलै हन, अहाँके एखन जैसे आगे कम्पटिशन तैयारी नहि करैके छै तऽ अहाँके चैनल बड़ी हेल्प करैवला अछि। एहिके लऽ कऽ चैनल सब्सक्राइब जरूर करू और अहाँ सबके लेल हम एते मेहनत केलहुँ हन तऽ कमसँ कम लाइक तऽ जरूर कऽ सकै छियै। क्वेश्चन अंतिम 100 अछि, जरा के अर्थ होइ छै कथी? जरा। तऽ यानी वृद्धावस्था भी हैत अहाँके, कनियो हैत, जड़ी भी हैत, यानी कि 100 के भैत अहाँके डी द राइट आंसर। की हेतै? 100 के राइट आंसर बी। एहि प्रकारसँ अहाँ सबके हम मैथिलीके जे एक्स्ट्राके एग्जाम छल ओतहि 1 से लऽ कऽ 100 तक के पूरा वीडियो हम समाप्त कयलहुँ, पूरा पूरा क्वेश्चन अहाँके हम बता देलहुँ। ठीक छै, तऽ अहाँ सबके दिलसँ धन्यवाद।